दीदी हां घूमे ले त नीक लागे है लेकिन ना हमरा बहरा जाय में हो गेले बड लाज लागैत रहे बड लाज। ई नया नया छी ना अभी कइने दिन भेल अहाँ के आइला तै दुआरे अहाँ के अनभुआर लगैया। जब रह लगबै ना धीरे धीरे जे सब दिन साँझ भोर के जाय लगबै झाड़ा फिरेला त आदत पड़ जाइ छै। ई त किछो नहीं भर भर डार पानी भर भर जंग पानी हेल हेल के आ तो हम सब झाड़ा फिर जाइ छलियै बुझली। अच्छा बेसी दूर नहीं जाओ बुझली एते नहीं होइ छै ना। चल एम्हर एम्हर बहि जाइ छी रास्ता छै। दीदी हमरो के गाम में त टॉयलेट बनल है घर ही हमरो के दाज नहीं पड़े है बाद दिस। देखियो वहां के यहाँ टॉयलेट बनल या हमरा के यहाँ खदिया खनाल छी ओही में हमर चारो भौजाई हो गई छै। हमहू कुमार रहिए त ओतै हगिए बुझलिए लेकिन हम सासुर में छियै ना। बैठ जाओ इम्हरे बैठ जाओ उम्हर बैठ जाओ। हां ये दीदी हमरा त छेरनी पकड़ लेले या माय गे my रात के जे तरकारी में कते बुकनी the देले छलिए ले my गे my तरुआ भुजुआ बनते रहे छै घर में। ये कन्या अब हमरा भ गेल भ गेल। हां चलू ना रुकू न कन्या रात के जे हम अथि करू खेले छले से हमरा घरे न फिरावे है छुर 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 फिरावे है छुर दबरा फिर पेट में दर्द करे लग जाए। अरे बाप आ के भैंसुर आमलेट जे लाल रहथिन तै में सौंसे सौंसे मिरचाई अंडा वाला धो देले रहे बुझली। मच्छरो काटे है लुदकी भ गेलै अब लुद लुद हगा छी कहीं ना रास्ता में फिर हमरा लागि जाए। हमरा तो घुसे घुसे के हो के ये कन्या ये देखियो my गे my ये कन्या ये कन जोर लगावा दियो ये आ बाप रे हमरा भ गेल ये दीदी अहाँ के भल कुत्ता जका भ गेल है रह रह के बुझाइए जरा लागि गेल। लहरे जे है ये कन्या भ गेल ये दीदी भेल ये दीदी अहाँ हगबो करै छी आ पादबो करै छी गे my गे my मच्छर काटे है। चलू ना भ गेलै भ गेलै my गे my कोई देखलक त नहीं ने ये दीदी। ए देखले ही होते त की करबै एक दिन के कोनो काज छी जे। चल गे my चलू ना पेट लहरै ये दीदी चल चल हे। लेकिन झाड़ा फिरला के बाद कनिया लगैत रहे छै कते मन हल्लुक भ जाइ छै की। हमरा त पेट में दर्द करैत रहे जबे जाइ छी तबे त my गे हमरा चिन्है छी अहाँ? अहाँके चिन्है नहि छी त के छी हम? अहाँ जुगेश्वर के पत्नी छी अथी छी पुतोह त चिन्है छी तै दुआरे सीटी मारै छियै। लाज विचार अहाँ के ना होइया? लाज होइया अपना घर में मौगी नहीं है। एक बात बताओ हमर मुंह हम दुनिया सीटी मार में अहाँ के देख के मारलिए की? त देख के मारलिए था देख के मारलिए हां एते दिन से अहाँ जाइ छी आबै छी सीटी मार देली आ पुछली की हाल समाचार चार छी हम समाचार पूछे समाचार अपना घर में मर्दा सब केतना सुंदर मौगी रहत एक सीटी मार के दोसर मौगी मारे दोसर के बहु बेटी हमरा मौगी छै चल माने की बेटी बदल के मुंह हाथ रंग देबो मुंह हाथ रंग देबो मुंह हाथ रंग सीटी मारे दुनिया अपन सीटी मारू हम दुनिया कुछ करू के भेल के लुखा काका की कहियन कहै छै उमर से आबै चलिए निकसार से आ ई देखला का त फट से हमरा सीटी मारे लागल। जान ना पहचान अच्छा हम झूठा फुसका हम यहां पर बैठल छी हमरा सीटी मार जे कोई बेटी पुतोह के देख के तू ए सब कथि दस के बेचा मारबौ ना और मौगी ना हमरा समझिया तो बुझै छै हमरा गाड़ी बुझिया तो हमरा लेख मार खाय है चप्पल जूता मारे घर में शौचालय नहीं है तू देख के सीटी मारबही। हां सीटी ना मारले हो झूठा कहिया हम गप तौआ तौआ के देख बाप के बाप के खाइयो बाप के केला खाओ बाप के केला खाओ ए जा जा रे तोरा बाप के सीटी मारे वाला हमर चाचा चैला बुझले आ सीटी मारा के चलते हमरा पीछे मार टेंशन नै छी जाओ ना सारा दुआ सीटी मारै छै घर पुतौ के लाठी में घाव भ जाता पेट में कचरी भ जाता जाय मुँह सीटी जे अहाँ के छेबलो से केकरा ना हम केला ए जाओ ना या केहन काम नहीं करू जाओ जाओ हां तो समझ में आई के बाजे मारले त ससा वाला बो सिटी मार सिटी जाओ ससा अच्छा रे कौन जा है नहीं चाचा छुट्टो कह हां तू जैसे मारले या कहीं हुआ चार खबर त मालूम है कि हमर गाय वहां पर अथी बकरी उकरी बांधले रहे छै ओकरा सबके देख देख के ई छोरा सब इधर भगा ते दुआरे एना करे छलिए आदमी सन का ओहे रह तो छोड़ देलको दोसर रह तो धर का नाक कर ए जा जा जा